छै रे कतौ चलि गेलै हन से ने जाय रे चुनालाल। हे भगवान, कोन जन्म के बदला हमरा से ल रहल छा? हमरा लेल तऽ पूरा दुनिये अन्हार छै, पूरा दुनिये अन्हार छै। केने जाउ नहि जाउ किछु समझमे नहि आबैया। एगो लाठी के सहारा चलै छी, कहुना कऽ कऽ कहुना कऽ कऽ चलै छी। अरे बाप रे बाप, बुझक ले ऊँचमे हमरा बुझाइया प्यार पड़ि गेलै, ताहि दुआरे एने गड्ढा छै, एने गड्ढा छै, केने जइयै। अरे तुरी के हो बेचे हमर बेटा घर से केना बाहर निकलि गेलै आ से नहि जाय। ई गाड़ी तऽ बड़ी स्पीड में आबि रहल छै। भगवान हमरा बेटा के धक्का दे मारि दे, हमरा तऽ बचबऽ पड़तै। रे बाप, एको मिनट लेट होती तो तोरा तऽ गाड़ी वाला तऽ पीट दितौ। पूरा कहैत रहै छियौ अगने में रह, तऽ रोड पर किया एली हन तू? हैं बाबू की भेलै से? की हैं एको सेकंड हम लेट कर दितियौ तो गाड़ी वाला तऽ पीट के चलि जितौ। बाबू हम की जाने गेलियै कि गाड़ी वाला कतऽ आबै छै आ कतऽ जाइ छै। आँय हम तऽ कुछ नहि बुझलियै। आयो बाबू हम रोड पर चलि एलियै से? तऽ रोड पर नहि चलि एलियै हन। आँय तो मना करैत रहै छियौ तू अगने में रह आ से चलि आबै छी रोड पर। आँय भगवान हमरा तऽ गाड़ी घोड़ा कते चलै छै, ट्रक चलै छै, टेम्पू सब चलै छै, कोइ पीट के चलि जेतौ। आँय अखन तऽ बचि गेली कि नहि बचि गेली? आँय हँ रुक जा, टेंगा दै छै, रुक लबा ठाढ़ रह, ठाढ़ रह तऽ लबा। तंग छी तोरा से। हे भगवान, एगो तऽ बेटा देलक, सेहो अन्हरे बेटा देलक, केना जिंदगी कटतै से नहि के। आइये पंडीजी के फोन कऽ के बजबै छियै, एकरा कुंडली मे की छै से कनि हमरा बता दियौ। बाबू यो अही चानन के बात की कहू, बाबू यो अही माला के बात की कहू। पूजा के 500, श्राद्ध के 2100, पूजा के 500, श्राद्ध के 2100, आ शादी के 5000 फीस लै छी। पापी पेट लेल सब करै छी, पापी पेट लेल सब करै छी। झूनालाल बाबू फोन कऽ कऽ कहलखिन, यौ पंडीजी अपने अइयौ, किछु काज अइ अपनेसँ। आ पता नहि जजमान के की काज छै। जजमान फोन करथिन तऽ पंडीजी कोना नहि जेथिन। अब जा कऽ देखै छियै कि झूनालाल बाबू के कोन काज छै। बेटी ई मार फेकने त बाहर क आबै छियो, जखनी पढ़ऽ लगै छै ने तखनी तू डिस्टर्ब करै छै। गैस जरै छलै तें तोरा कहलियो मार बाहर क फेक देला। कतऽ है तऽ फेक दिया? हां जो ओने क फेक देगा। सबटा काम खाली हमरे कहছ। खाना बनबै के तऽ कहि दे ने हमही बना लै छियै। मुन्ना जी अरे बाप रो बाप, कनपट्टा में केहन झोकलकै जे पूरा जलन भऽ रहल यऽ। के तुच्छ प्राणी हमरा पूरा मुँह के झरका देलक। आ आ ई के छै जे हमरा गरम पानि फेकले? ये धोछी, ये निराशी, गरम पानि झोंकि कऽ आ ही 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 दाँत खिसोरने छै। भगवान तोरा ज्यादा दाँत दऽ देलकौ हन की? सॉरी पंडीजी, मिस्टेक भऽ गेलै। हाय हाय, तू हमरा छौरी कहै छै, हमरा छौरी कहै छै। एहन मंत्र मारबो कि एते डरा कऽ राख कऽ देबो। फेर हमरा छौरी कहबे, फेर हमरा छौरी कहबे तू। Sorry sorry sorry. अरे एकर मतलब कथी होइ छै? एकर मतलब कथी होइ छै? बहिर छियै, बहिर। बहिर किया रहब गे? तोहर बाप बहिर, तू बहिर, तोहर खानदान बहिर। देख हम पंडीजी छियै, हम बियाह करबै छियै तऽ श्राद्धो करबै छियै। हैं खर खानदान के अखने श्राद्ध करा देबो हम। पंडीजी मिस्टेक भ गेलै, मिस्टेक ई कहने मिस्टेक भ गेलै। फेर छोड़ी, फेर के एते हल्ला करै छै? तू हमरा से हंसी मजाक? हैं तू हमरा से हंसी मजाक? तू अपना बाप से पूछ। पूरा खोर खानदान के जतेक बियाह से लऽ कऽ श्राद्ध तक में हम जे छै छठियारी से कटिहारी तक करबै छियौ आ तू हमरा से हंसी मजाक आजुक जनमल हमरा से हंसी मजाक हमरा से दिल लगी आइ गोर लगै छियनि पंडीजी किया ते खिसियाइ छथिन हाय हाय अहाँ हमरा कथी गोर लगब अहाँ कथी गोर लगब हम कोनो कारी छी आइ ई के कुपत नरही या ई गरम देखियो गरम कथी छलै हन गरमे गरम तेहन के झोकलकै कि एहि कान के पर्दा लऽ लेलकै सुड्डा कऽ देलकै अब इम्हर सुन्न बुझाइ छै गुजगुजा रहलै हन ई बुझाइया पर्दा गेलै पहिले से गहीर छलियै ई तऽ हमरे बेटी छै गई तोरा सुझलौ नहि आइ देख सुन कऽ नहि छै मार फेकै ला कहलियो कि पंडीजी के देह पर गेला तो फेंक देली के माय के गीत गुनगुनाइते जाइ छलियै फेका गेलै हमरा की था से पंडीजी जाइ तोरा तऽ जे छै से कोनो करम के नहि छै बुझक कोन काज से जा रहल छलहुँ आ कोन काज भऽ गेलै आइ केकर मुँह देख कऽ उठलहुँ से नहि जानि ई के है ये पंडीजी ई हमर बेटी छी ई अहाँके बेटी या ने एना करू कि अखन तुरंत जे छै से एकरा गर्दन में घैला बान्हि कऽ एकरा लऽ जाउ पोखरि में जाइत के पास में एकरा डुबा कऽ मारि देब कियाकि ई जिंदा रहत तऽ ई कतेको के सोधि लेतै ताहि दुआरे एकरा आइए के आइए खत्म करू पंडीजी केहन बात कहै छथिन अपन बाल बच्चा के माय बाप केना जाके जे छै से डुबा देतै आब गलती भऽ गेलै प्यार पकड़ै गलती छी। भऽ गेलै गलती भऽ गेलै तऽ अहाँ कहै छियै ने प्यार पकड़ै छी आ ई हमरा कहै छलै छौरी छौरी हे छौरी नहि कहली ई पंडीजी बहिरा गहीर हाय दुनू छै हाय हाय कथी कहै छलै सॉरी सॉरी फेर फेर देखू फेर सॉरी देखू कहलियै फेर देखू हमरा छौरी कहैया ओ नहि बुझै छथिन सीधा कही ने गलती भऽ गेल हे पंडीजी। कहलियै तऽ गलती भऽ गेलै थुथुर पंडीजी छै ई दिमाग खराब करना हवे झूठे के हमरा ई छौरी के बुझाइया अभगदासा के पहरा लेने छै आँय ई हमरा देख कऽ ठिठिया रहल छै एहि छौरी के तेहन ठाम हम बियाह करेबै तेहन ठाम बियाह करेबै आ तेहन से बियाह करा देबै कि भर जिंदगी लोक एकरा देख कऽ हंसैत रहतै आँय हमर हमर आँखो किया चलऽ लगलै बुझाइया आँखो में झोका गेलै पंडीजी नहीं देखाइया आँख आँख नहीं देखाइया पंडीजी प्रणाम यौ दही चूड़ा आम यौ ये काम खट्टा पंडीजी पर चढ़ हाय हाय हमरा पर सट्टा कभी हमरा पर सट्टा कभी हमरा पर सट्टा एकरा लऽ जाउ छौरी के अंदर में छौरी के अंदर में लऽ जाउ अंदर ही मछली नहीं दाल चावल छै तो देखी। लगे छै मुंह कान के भगचोन रासन जाय के गेबे ने केलियो एकरा घर में बंद कऽ के रखू कियाकि अगर ई बाहर भीतर रहत तऽ सबसँ अहाँके भरि दिन लड़ाई करऽ पड़त अहाँके हाथ जोड़ै छी धिया पुता छै हुंड टाइप के छै नहि बात बुझै छै की कहलखिन एकरा शादी बियाह करा दियौ पंडीजी हाँ एकरा शादी बियाह करा दियौ कियाकि एकरा अगर शादी करा देबै तबे जाकऽ अहाँ सुख के जिंदगी जियब नहीं तऽ नहि जानि कते से उपराग सुनऽ पड़त दिन समय खराब छै आ एकर हम कुंडली एकर कपार देखलियै हन एकरा कपार में लिखल है कि अगर आब ई ज्यादा दिन तक रहत मतलब अगर ई 13 दिन तक अहाँके घर में रहल तऽ सबसँ पहिले अहाँके प्राण लऽ लेत बाद में एकर ई अपन बाप के प्राण लऽ लेतै आ बाद में खर खानदान के प्राण लऽ लेत तऽ एक साथ 18 18 गो श्राद्ध कथी लए हमरा से करायब पंडीजी आँय? हमरो तऽ मोन रहै जब जुआन जहान बेटी भऽ जाइ छै जवान जहान तऽ माय बाप के तऽ होइ छै जे कतौ नीक घर बर भेटे जे बियाह कऽ दिए लेकिन अगर हिनका नजर में कोई लड़का हेतै तऽ किया तऽ ई तऽ गाँव बड़गाँव घूमै छथिन अच्छा जजमान सब अच्छा लगे। बुझि गेलियै बात हमरा ऊपर रिस्क देलहुँ हन ने हाँ, अहाँके बेटी के हम एहन ठाम बियाह करब कि जिंदगी भरि ही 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 करिते रहतै हाँ यानी खुशियाल रहतै चलै खुशियाल छी रहतै। राधे राधे जाइ छी आ बाधे बाधे चलै छी गोर लगै छै। देख आँय केहन हमर बेटी छै लहरले मार पंडीजी के देह पर ढारि देलकै कते हुनका लोहरैत हेतै अखन पंडीजी के फोन केलिए हन से अखन तक नहि एलै हन काका गोर लागै छी नीके रह दाइ नीके रह दाइ हाँ, काका। धिया पुता ठीक छौ ने हाँ हाँ सब ठीक छै पाहुन ठीक छौ ने हाँ पाहुनो ठीक छथिन कोनो चीज के दिक्कत नहि ने दै छौ नहि नहि कोनो चीज के दिक्कत नहि छै। ते खुशी से रहब तते बढ़िया बात ने छै हाँ। आ तो कते दिन रहबही की कहूँ काका भौजी के तबियत खराब छै फोन केने छलखिन हँ ताहि दुआरे एलियै हँ यहाँ बात छै भौजाई के भेंट को आही ठीक छै काका ए चुना लाल के छै हम छियै के गई के मार छै अरे बैठू बैठू तऽ बैठू हम छियै तोहर दीदी कोन दीदी हीरा दीदी ओ हीरा दीदी और सब बढ़िया छै गे दीदी हाँ सब बढ़िया छै चल बढ़िया बात हो कन पाहुन गाँवे में रहै छौ हाँ गाँवे में छथिन अच्छा अच्छा तऽ किया ने पाहुनो आयल हौ नहि नहि पाहुन नहि आयल छथिन ओ कोनो काम में छथिन ओ काम में छथुन हाँ, हाँ। हुनको लऽ के आबै के चाही कहलियै काका चुनालाल के बारे में नहि किछु सोचै छियै की सोचिए दाइ हैं भगवान तऽ आँखिए हेर देलकै हैं तऽ हम की सोचिए से कह। केओ शादी बियाह कऽ दैतियै तऽ घर में जर जनाना आबि जैते तऽ खाना पीना बना देते ना। की कहियो, नीक के तऽ विवाहे न होइ छै, आँय आन्हर के की विवाह हेतै? आँय पंडीजी के कहलियै हन आ पंडीजी आबैत हेतै। ठीक छै काका, देखियौ देरे से बियाह हेतै लेकिन नीक कनिया भेटतै। ठीक छै काका, चलै छियै। तू सब खाली आशीर्वाद दे दीदी, हमरा आशीर्वाद दे ताकि भगवान भगवती नीक कनिया हमरा हुए। अरे कनिया कतौ पड़ल छै जे कनिया भऽ जायत? ऐं आलू भाटा छै जे हाट पर में बैसल रहै छै कनिया। राम राम जजमान। राम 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 राम। गोर लगै छी पंडीजी, गोर लगै छी। रे कुपात्र रे, रे हम छी एम्हर आ गोर लगै छी उम्हर। केम्हर छियै? तू आन्हर छी की? आँय की कहू पंडीजी, भगवान तऽ के आँखि हेर लेलकै। ओ यानी कि हमर अंदाज सही निकललै, एकरा आँखे नहि छै? नहि नहि छै, बचपने से नहि छै। ओ बचपने से नहि छै। ओहो स्वाइत कहिए जे हम छियै इम्हर बैसल आ एक बेर उम्हर कहै छै पंडीजी गोर लगै छी, एक बेर उम्हर गोर लगै छी। बैस बौआ बैस। एगो बात कहू पंडीजी। की बताबू अहाँके? चलो चलो कोनो बात नहि। हमर तऽ डिबिये मुझायल छै, हमरा लिए पूरा संसारे अन्हार छै। की करबहक बौआ, की करबहक, एनाहिते संसार छै, संसार में हर रंग के लोक रहै छै। नहीं घबराबऽ, बैस। कोन जन्म के भगवान हमरा से बदला लऽ रहल या से नहि। कोनो घबराई के बात नहीं छै। कहू कोना कोना फोन कऽ के बजेलियै अपने? एहि दुआरे बजेलू पंडीजी, हमरा घर में करनी तऽ कोइ छै नहि, से एते ने दिक्कत होइया से नहि कही। हमरो बहू छलै से सबेरे सकाल तऽ मरि गेलै, ताहि दुआरे हम चाहै छी अपना बेटाके एहि बेर शादी कतहु करबा दी। अहाँके नजरिमे हैत तऽ कनि कहिती तू हमरा। देखियौ सरकार, जुग जमाना चेंज भऽ गेलै। कहै नहि छै जे लड़की के पड़तै अकाल बौआ रे सकाले कऽ ले शादी। देखियौ अखन के समय में जे छै लड़का के जनसंख्या ज्यादा छै आ लड़की के कम छै। 1000 लड़का पर में 700 लड़की छै। आब कहियो जे केना विवाह हेतै? नीक नीक घर के पढ़ल लिखल सब मुँह बेने छै कि कखन घटक अबे हमरा शादी बियाह होय, तऽ ओकरा होइ नहि छै आ एकरा कतऽ हेतै जेकरा भगवान बतिये गोल कऽ देन छै। पंडीजी गोर लगै छी हे अहाँ। अरे पंडीजी इम्हर छै उम्हर नहि, उम्हर तोहर बाबू छौ। ओ कहलहुँ हमरा जे बियाह करा दैतौ ने अहाँ तऽ एगो घरमे घरनी चलि अयतै, हमरा दुनू बापूतके कऽ धऽ के कम से कम खुएतै, हमरो सेवा करितै। नहि तऽ हमरा पाछे हमर बाबू देखै छियै बेकल भेल रहै छै। देखक बौआ की कहलियऽ तोरा जे आइ काल्हि जे छै सब शादी बियाह एते आसान नहि रहि गेलै हन, बुझल हक? आ ओनाहितो तू नेत्रहीन छह, तोरा नेत्रे नहि छह, आँखि छहे नहि। आब तोरा बारेमे जकरा कहबै तऽ ओ जे छै से तैयार हेतै? गरीब से गरीब आजुक समय में चाहे छै कि नीक घर में विवाह हुए, अपना बेटी के करी, नीक लड़का से बियाह हुए। आ जखने देखते जे एकरा एहि तरह के बात छै, जेकरा डिबिये मिझायल छै, जेकरा लेल संसारे अन्हार छै, तऽ के छै जे अपन बेटी के बियाह? कहलू पंडीजी अहाँके रोड के छेड़ में 5 धूर देलू धरा दी तऽ हमरा बेटा के शादी के तू करबा दी। रोड कात में 5 धूर जमीन, 5 धूर जमीन के मतलब भेलै 5 लाख रुपैआ। आ 5 लाख रुपैआ जजमान दै लए तैयार छै तऽ बियाह कराबऽ में कोन आपत्ति? लेकिन ई अन्हरा सब बियाह के करतै? बियाह के करतै? केकरा से करैये एकरा बियाह? इएह छौड़ी ठीक रहतै अन्हरा के लेल। एहिसँ की हेतै कि हमर बदला जे छै से इहो पूरा भऽ जायत। बड़ ई छौड़ी हमरा देखते के हँसलक ने, आब एकरा देख कऽ जमाना हँसतै। ए जजमान कहलहुँ। हाँ पंडीजी भऽ जेतै, भऽ जेतै ने, भऽ जेतै, भऽ जेतै। एकदम मिठाई चढ़ेबै। आब अहाँ जे छै ततेक बड़का ने बात कहि देलियै कि हमर बाते सुनि कऽ हमर पेट भरि गेलै। गोर लगै छी पंडीजी। अरे तोरी बहिन, एकरा जे बियाहो करेबै ई केना रखतै ओ कनिया के? खुश भऽ गेलै से नहि के रौ एना में तऽ मुँह कान तू तोड़ि लेबे कहीं के नहि। तर वंशलोचन एना कथी ले तू अथी कऽ रहल छै? जेना बुझाइ छै कि जे नहि कहै छै पेट में भूखल रहै छै माल जाल तऽ भमोरलक जेना घास के, तेना सुनते मातर जेना लागै छै तू अथी हुअ लगले। बात इएह छै पंडीजी, बियाह के नाम सुनते मातर मन गदगद भऽ गेलै। अस्थिर से बौआ, अस्थिर से कहै छै ज्यादा जोश में इंसान होश खो बैठे छै। बैसो बैसऽ तऽ बैसऽ, अस्थिर से हेबे करते बियाह। कहलहुँ जजमान, ए अस्थिर से कहलहुँ जजमान। हाँ पंडित जी। अहाँ के लड़का लेल एक नंबर लड़की हम खोज लेलहुँ। अंतर ध्यान से हम देख लेलहुँ जे केकरा से बियाह हेबाक चाही। ओकरो गार्जियन बहुत व्याकुल छै कि हमरा बेटी के कोना बियाह हैत। इम्हर अहूँ बेकल छियै। तऽ एना करै छियै कि अहाँ के लड़का के ओहि लड़की से विवाह करा दै छियै। चलू अहाँ अपन बेटा के तैयार करू आ ओकरो कहि दै छियै अपना लड़की के तैयार करै लए। आ देखियो हम चट मंगनी पट बियाह केना करबै छियै। बाबू हम सब बात जे छै से मेहमान के कहि देलियै ने और समझा देबै। बाबू राजा से सरहिन तक सबके जे छै से बेटी आइ ने काल्हि सासु जेबे करै छै तऽ विधि के विधान छै बाबू। एहि दुआरे कोई बेटी जे छै नैहरा मे नहि रहै छै बाबू। नहि का नहि माथा दुखे तो बेटी नहीं का। जजमान जजमान एना देर लगेबै तऽ फिर गड़बड़ा जेतै। विलम्ब भऽ रहलै हन। 12 बजे के बाद भदवा चढ़ि रहल छै। अच्छा भदवा। हाँ तऽ ताहि दुआरे जाकऽ जे छै से आब फौरन हिनका जे छै से विदा करू। झुनालाल बाबू उम्हर आबू, अहाँ गाड़ी में जाओ। बचबा के पकड़ के हरदम रखियो, छोड़ दै छियै। कोनो ताकैया कोनो आँखि से देखै छै अहाँ के बेटा से तऽ नहि देखै छै। तो केना केना के बियाह करेलू से हमरे आत्मा जनैया। ठीक छै ठीक छै, चला ना चला ना। हाँ बचियो हैया बाप गे सपनै छी। अरे छोड़ू ने, छोड़ू ने। बड़ा मजाक लेकिन जजमान अहाँ करै छियै। हैं बापो मजाक करते है बेटो मजाक करते है। हां एके धरा गेलै पंडित जी। अरे मजाक करै छलखिन हन। थोड़े देर के त लागे कि हमरा जे जी उड़ गेल जे पान किया जे छै से अहाँ के ढेका खोला लगल। ओनाहितो भी श्रेष्ठ जे होइ छै त श्रेष्ठ बापे तुल होइ छै ने। त हमरा अगर बापे कहलखिन त की भेलै। जा के बैसू ने गाड़ी में, बैसू ने गाड़ी में ल जइयो ने बेटा के ल जाओ ने। बाबू गाड़ी कहाँ है? आगे छी चल ने। कहलियै अपने सब भी बैसियो बैसियो। जाओ जाओ गाड़ी में बैसाओ बचिया के बैसाओ। हे भगवान ई केना के बियाह करेलहुँ से हमरे आत्मा जनैया। भरो राति बियाह में ई अन्हरा हमरा पेड़ को राखि देलक। अरे बाप रे बा, केनाहितो के ई लड़की ओकरा घर तक पहुँच जाए आ हमरा छुटकारा मिलत। नहीं कान बाबू कते तू कानै छै। चुपता के बैठ चुपता। ठीक छै। गे बाबू गे बाबू नहीं कान बेटी बच्चो ठारी हते चोठारी के परात बने नहीं वो बाबू नहीं जाएगा। कहलहुँ अहाँके हम कोनो तरह के दुख तकलीफ नहीं देब, बहुत सुख देब, बड़ा सेवा अहाँके करब। खाली अहाँ हमरा साथ छोड़ के नहीं जायब, कतौ कतौ नहीं जायब साथ छोड़ के। कियाकि देखियो आइ बचपने में हमर माय हमरा छोड़ के चलि गेलै, बाबू पोसलकै पाललकै, बाबू हमर देखरेख करै छै। माय कहने छलै सोहाग रात के दिन घरवाला के दूध दिह, आब दूध तऽ लऽ कऽ चलि एलियै, जाइ छी ओकरा दऽ देब। अच्छा ई ककरा से बतियाइ है? अब आहे ने सुख देबै, देखू अब आहे के ऊपर हमर सारा जिंदगी छै, अब आहे हमरा सातो जन्म तक अहाँ साथ निभायब। हम छियै एतऽ आ ई टाट से बतिया रहल छै, एकर दिमाग तिमाग ने खराब भऽ गेल छै, कैले ना बड़बड़ाइ छै। लेकिन जे बात है अहाँ बड़ा सुंदर लागि रहल छी। जा ई हमरा देखबो नहि केलकै आ कहै छै अहाँ बड़ा सुंदर लागि रहल छी, हमरा से बातो नहि केलकै, कहै छै बोली अहाँके बड़ नीक यऽ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। यो बोलम हम इम्हर छी, अहाँ ककरा से बतियाइ छी उम्हर? ए आहे से तऽ हम बतियाइ छियै, तखनी से आहे से हम बतियाइ छियै ना, हम कोनो बुझै नहि छियै जे यहाँ हमरा बगलमे बैठल छलियै। देखियौ हमरा एक्चुअली में बात यहाँ छै कि अहाँके आमना सामना बैठेमे हमरा लाज लागैया, ताहि दुआरे हम नहि होइ छलहुँ अहाँके आमना सामना। हमरा बुझाइया ई आन्हर छै, एकरा नहि देखाइ छै कुछो, बजलियै इम्हर आ तकै है उम्हर, एकरा जांच करऽ पड़त। यौ आय कहलू की से कखनी से दूध सरा रहल छै, पीब लिअ ना। दूध आनलियै? हाँ नहीं तऽ ठंडा भऽ जेतै। हाँ पीबै किया नहि, पीबै किया नहि, अखन तऽ हम उठा कऽ हम दूध के गिलास पी जाइ छियै। हाँ अखन तऽ हम पी लै छियै। अरे बच्चो दूध के गिलास कहाँ है भाई, बुझा दूध के गिलास तऽ मिलबे नहि करै छै तऽ पीबै कथी? अरे भाई के भैया ई तऽ सचे में आन्हर छै, आन्हर छै कि नहि देखाइया? आय केना एकरा कहि दियै कि हम आन्हर छी? आय केना कहि दियै कि हमर डिबिया बुतायल है? लेकिन जे बात है एगो बात कहने छलै पंडीजी हमरा, कहने छलै अगर कोनो तरहके दिक्कत हेतौ तऽ कहिए हम कोनो आन्हर छियै, हमरा सब किछु देखाइ छै, हमरा सब किछु देखाइ छै, ई बात कभी तऽ शंखो नहि करतौ। हाँ हाँ हम कोनो आन्हर छियै, हम कोनो आन्हर छियै, हमरा सबके देखाइ छै, हमरा सबके देखाइ छै, हम कोनो नहि देखै छियै, अहाँ हमरा पाँजरमे बैसल छियै से देखै छी नै? हम सबटा देखै छियै। हाँ तऽ देखै छी नै तऽ दूध के गिलास कतऽ छै हमरा से कहियौ तऽ। अरे तोरी के कहे दूध के गिलास उठा के पी लिअ, हम देखबै तब ना, हमर तऽ डिबिया बुतायल है तऽ केना हम दूध के गिलास उठा के पी लियै? कतऽ खोजियै? हाँ हम ताकै छियै ना। कतऽ है भाई? ये ना होता, ये ना होता, ये ना ये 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 जा की भऽ गेलै हमरा कनिया के? हमरा बेटी के अन्हरा से बियाह भऽ गेल। गे दाय गे दाय गे my गे my गे पंडीजी केहन छलै झटका झूठ फंसा कर बोल कऽ हमरा बेटी सोन सनक बेटी के अन्हरा से बियाह करा देलकै। गे my गे my कोन जन्म के बदला सधेलकै हमरा पंडीजी, हमरा सधेलकै से नहि जानि। गे my गे my हम तऽ जाइ छौ कुटुम्बो के हम एक से बेइज्जत करबै। आँय जब ओकर बेटा आन्हर रहे तऽ किया हमरा बेटी के फांस लगेलकै? गे my गे my केना हमरा बेटी के जिंदगी जैतै गे दाय? जय श्री जय भगवान। केनाहितो भगवान केलकै से हमरा बेटा के विवाह भ गेल हन, आब ने सुख हैत कनी हमरा। चुनालाल काका छहौ? ओ दाइ बैस ने। सुनलिए हां कि चुनालाल के बियाह भ गेले हन। हो दाइ, कि नहीं तू भगवान तकलकै, भगवती दया से भ गेलै विवाह के बहुत। ए ओ काका, तो कनिया के नहीं देखेबे हमरा? केना ने देखेबो तोरा, चल ने देखा दै छियो। ठीक छै देखा दी। आ ने। ठीक छै चलू। आ कहलहुँ एते किया कनै छी अहाँ? की भेल आखी? हम कोन चीज के दुख दऽ देलहुँ आबिते आबिते? अरे कनिया किया काने छी? ककर याद आबैया? अरे काका नया नया शादी भेले हां तो कनते न हैं, my बाप तो छोड़ के एले हां। किया काने छी कनिया? हैं नहीं कानू, पहला दिन हमहू गेल छलिए सासुर तो हमहू एनाही काने छलिए। काका कनी मुंह देखा दिया ना। कनिया कनी मुंह देखा दियो ना। या मुंह या देखू देखा जाय जा बुचिया। हां बाबूजी आगे दाई तू चिन्है छी? हां काका हम चिन्है छियै, हमरे सासुर के छै, बगल में घर छै। तोरे सासुर के बगले में घर छै? लमुनिया काकी के बेटी छियै। ओ लमुनिया काकी के बेटी छियै? हमरा अंगना में आबै छलै खेलै ल। तोरा सब के साथे खेलै छै न? हां हमरा अंगना में आबै छलै। एं एते सुंदर लड़की, पढ़ल लिखल, एते बड़का घर के लड़की, ई केना फंस गेलै अन्हरा के साथ? काका तू जा न कनी बाहर, हम कनिया से बतिया। ठीक छै बतिया ले। ठीक छै बुच्ची। बाबूजी ए दाई। हां बाबूजी केना ई अन्हर से बियाह कऽ लेलियै अहाँ? ये बाबूजी ये बाबूजी ई सब हमरा साथ विश्वासघात केलकै। एते बड़का घर के लड़की, पढ़ल लिखल, शादी बियाह करे के छलै त कनी हमरो सबसे पूछ लैतौं। ये भौजी छल कर के हमरा सबके बियाह करा देलकै। ये छल क के नहीं कहलकै आनर, नहीं कहलकै। हम त एकरा विषय में सबटा जानै छलै, हमरा त कनियो मालूम नहीं छलै कि अहाँ हमरा गांव में बियाह करबै। ये भौजी पंडित जी धरफड़ा देलकै, पंडित जी बियाह करवा देलकै जल्दबाजी में, तै खातिर ने ककरो पूछऽ लगलै हमर माय। पंडित जी? ये भौजी ये भौजी हमर घर में बेसी दिन नहीं रहब, जइने घर तइने घर, हम मर जाब ये जहर माहुर खा के। जहर माहुर हमर बेटी किया खेतै? जहर माहुर त कटीवा सब जी के हम खुएबै। हां जहर बेटा से हमरा बेटी के बियाह करा देलक। हमरा मारला से बियाह हैं सीधे आ। अरे टटीवा समझी टुनकी बा, जब बेटा तोहर आन्हर रह त की हमरा बेटी के गला में फांस लगा? हे हे हम त सब बात कहने छले पंडित जी के, त पंडित जी से न पूछबै अहाँ। तोरा से त हम बाद में पूछबै, लेकिन ई हमरा बात के जवाब दिया जे आन्हर बेटा रह किया हमरा बेटी से अहाँ बियाह केलहुँ, आखिर कारण की छै? अहाँ कहलियै जे हमरा कोठा के घर छै, इएह झोपड़ी जे छै से कोठा के घर छै। हां कोठा के घर त झोपड़ी रहे कुछ रहे, लेकिन बेटा जे आन्हर रहे त किया हमरा बेटी से बियाह कर? हाथ ना छोड़िए, नहीं तो जमीन बेच के केस लड़ लेंगे आप। कोर्ट कचहरी हमहूँ देखने छियै, अहाँ वकील आ जज के बारे में बात करै छियै, सबके हमहूँ जे छै से देखने छियै। तो लड़ू ना तो देख सब कते ताकत अहाँ के लड़ै में कि हमरा कते ताकत। हां एहन केस ने करब जे घर घरारी सबटा बिक जायत, किछु नहि रहत। अहाँ के रोड पर आनि देब से बुझ लिअ, अहाँ से बेसी हमरा जान पहचान। रे टुनकी बा हमरा तू रोड पर आनबी, जे हमरा बहरन सोरन के जथा छै से त तोरा छबो ने करो खाइ। अहाँ के ना बुझै छियै, हमरा नहीं छै। गे मां टुनकी बा के गे मां बाबू रे बाबू बेटी नहीं का जेनाही तू फोन कैली दाई तेनाही हम घर द्वार सब छोड़ के दौड़ा ले लियो। हम तोरा एते चौपाल छलियो तो तू हमरा पकड़ी में फंसा दैता या सूर्य घर में नून चटा दैता। एहन जरा कैले बियाह करा देला से जिंदगी भर हमरा खाना पड़तै। दाई तू क्या कालबी कानते त ये टटीवा टुनकीवा दोनों बाप बेटा, एकरा त एहन दफा लगेबै जे जिंदगी भर जेल में जे छै से चक्की पीसते आटा के चक्की आ कोर्ट कचहरी घुमैत घुमैत जिंदगी भर जे छै से पता पड़ जेतै टटीवा से। हमको ठठियाइए नहीं के गुजरा तखै से ठठिया रहे आपने का केना नै ठठिया सब चीज पंडित के बे हम बचा रहल छियै मां छोड़बै ने पंडितबो के के बुझ रहल या हमरा बे फंसा देलक हन गैर सर सुनबैया कहलिया बाबू एते तमसाइ कथी ले छह अखन हमर नया नया बियाह भेलै नवकी कनिया एलै उ की सोचता तोरा बारे में किया एते निदर्दा बेदर्दा भ गेल उ खुट्टा के उ अपन बाप समझ रहल छै कुछो नहीं देखाइ आ सुन रहल छियै हमर सासु एलै जब हमर सासु एलै त तोरा चाय बना के दै के चाही ना आ एते पिनकै छह कि हमर नवकी कनिया सोचतै कि केहन घर में बियाह भ गेल हमरा सबटा तू चौपट करबा सबटा चौपट करबा दाय के दाय गे एकरा डिबिया में नहीं ढिबरी छै ने बाती छै अब केना दिया जरतै गे दाय ए डिबिया देखियो हैया छै आ बाती हैया छै चुल्ही देखियो ए बगले में है हमरा धनकाबै दिया हटो ता हमरा धनकाबै दिया टटी बात है ने हमरा की धनकाबी तोरा मोटिया तेल ढार का दोनों बाप बेटा का जायर देबो आ वही में घर घरारी में सब में आग लगा देबे अन्हरा डिठरा सब तई ने तै दुआरे कहल जाइ छै कि आइ काल्हि के समय में केकरो बियाह नहि कराबी बुधक बियाह करा देलिए अब सोहाग रात मनैते त हमरा बजा लेलकै हन शोधन हरा शंख हां सोहाग रात मनबै छै सोहाग पंडित जी अहाँ के लाज शरम नै एको रति भेल जे हमरा सोन सनक बेटी के अन्हरा सनक दुल्हा से बियाह करा देलिए आय किया कलिए हमरा से अहाँ के कथी दिक्कत रहे कोन दुश्मनी रहे जे एते बड़ा जे छै से हमरा बेटी के साथे गला में अरे त चूड़ी बियाह लगेलिए जे भेलै से एकरा बाप से ने पुछबै बंठा से जे बैसल जे छै सीधे आगे गैर फाड़ दे की बुझ रहल छियै बुझहक हमरा बे केहन घर हे में हे हे फंसा हे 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 की बुझ रहल छियै तत मार मारलक हन से नहि कहि घर घुस के के मारलक हन के अहाँके? मारलै बुढ़ी मारलक केना ने मारबे कटी टूट के मुंह हे, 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 अन्हरा बैसने बैसने हाई कोर्ट अन्हरा तू देखो लगै छै बैसने ठीक है बात तो पंडित जी केना बियाह करा देलिए हन अच्छा अच्छा हेते सब बात अस्थिर लाठी डंडा सोटा के कोन काम छै ककरा पर हम गिरू से कहू सोलहनी गलती अइ अहाँ के आन्हर बेटा अइ ताऊ में ज्यादा एबै तऽ कुटि देत बेटी वाला झूठ नहीं बजतियै जजमान तऽ अहाँ के बेटा के कतौ बियाह होइते से तऽ नहीं होती ते तऽ तब कूदै कथी लए छियै आ पंडिये जी के गैर फोड़ै छियै अहाँ हरदम तत मार खेलू हन से नहीं के की करबै मारलक आंगन में मारलक रोड पर नहीं ने मारलक आंगन में मारलक पोन के फुला देलक हन तऽ आंगन में के देखलकै अहाँ देखलियै मारनाहार जानलकै दोसर तेसर तऽ नहीं जानलकै ई बात झाँपे के रखू ई बात केकरो पता नहीं लगबाक चाही के नहीं मारि खाइ है दुनिया में हैं देखो देखियो देखियो पंडित जी तू लाठी ओरिया के रख देखो देखन के मार खा सुझलै सधनवा कहीं के नहीं तन सधनवा अन्हरा अन्हरा पारा कहीं के नहीं त साउस के धरै छी साउस के हमर साउस छलै साउस छलो रे शोधन साउस छलो हमरा बाबू के के मारे है कहू न कनी कोई नहीं मारे हो एते बैस हम तऽ देखबे अस्थिर नहि रह करलियै अस्थिर रह हाँ की कहलियै जजमान अपने जे छै से की कहलियै एहि दुआरे कहलहुँ देखू मेन बात अहाँके सबटा बात कहै छी अहाँ सबके तामस गुस्सा केनाइ जायज अइ लेकिन मेन अहाँके बात हम कहै छी आब सबटा बात असलियत खुलले तऽ कहै छी कथी कहै छी अहाँ कथी कहै छी ईर जे छै से बड खराब चीज होइ छै ई ईरे में आदमी फकीर भऽ जाइ छै ई छौरी जे या ई करिकबी दतु हमर बेटी जे हुए ई हमरा जे छै से मार गरमे गरम मुंह पर फेंकने रहे एहि के वजह से हमरा एगो कान के झिल्ली तोड़ के ई बुझियो साफे गेल छै लोक इम्हर कहलक तऽ इम्हर एना करै छियै तब सुनाई दै है तऽ एकरे कारण हम उएह दिन शपथ खेने रहियै कि ई जेनाहिते हमरा मार झोंकलकै हन आ ई हंसै छै आ हम तड़पै छियै तेनाहिते एक दिन हम हम एनाहिते हंसबै आ ई ओहि दिन कानतै आइ हम हंसै छियै आ ई कनै छै पंडित जी अहाँ नीक नहि केलियै बुझलियै ने बहुत गलत काम केलिए पंडित जी अहाँ लेकिन ककरो बियाह शादी करबै छै तऽ निमन करबै छै जे तकर नाम चले लेकिन अहाँ तऽ हम तऽ धिया पुता छलियै ने मार अहाँके झोंकि देली गलती से झोंकि देली जानि कऽ तऽ नहि झोंकली पंडित जी अहाँ तऽ बुझनुक आदमी रहियै एते गांव बड़गांव अहाँ जे छै से जजमान के सबके देखै छी आ तब ई धिया पुता के छोट मोट बात लऽ के एते बड़ा जे छै से एकरा साथे जिंदगी खराब कऽ देलियै पंडित जी भऽ के आ मन में अहंकार रखने छी अहाँके के पंडित जी कहत कियो आ नहि तऽ पंडित जी लागे नहि छी। पंडित जी के नाम पर कलंक छी। अच्छा अच्छा, रुकू रुकू रुकू, शांत रहियो अपने पंडित जी सब। के अब एते खराब नहीं छी जते अहाँ सब कहै छी। देखियो जजमान, आइ काल्हि के समय में केकरो शादी बियाह जे करेबै या कोई करबै छै तो ओहिमे झूठ नहीं बजतै तऽ बियाह केना हेतै। आइ काल्हि के समय में हर लड़का कहै छै कि हमरा ऐश्वर्ये राय एहन कनिया चाही, और हर लड़की कहै छै सलमाने खान एहन हमरा जे छै से दुल्हा मिले, तऽ फेर एहन एहन अन्हरा सब कहाँ जेतै? आँय, ई लंगड़ा बहिरा सब कहाँ जेतै? अहाँ झूठ तऽ नहि बजतौ। नहि नहीं बुझलियै दाइ, नहीं बुझलियै। आइ काल्हि बिना झूठ बजने विवाह शादी हेबे नहि करै छै। तऽ एकर मतलब अहाँ ककरो गर्दन काटि पंडित जी देबै। तऽ झूठो बाजे के एगो सीमा गे होइ छै। गोरकी, तै केकर गर्दन काटि देलियै गे? कक्कर काटि देलियै, देखे नहि छियै? कहाँ गर्दन सामने काटि मे देलियै? छथिन, देखै छी लड़का एकदम हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा जे छै से एकदम केहन सुंदर छै। उएह ने कनि आँखि से एकर जे छै से देखियौ बॉल फ्यूज छै एकर, आ बॉल फ्यूज छै तऽ एकर फिलामेंट बदलि देल जेतै। देखियौ साइंस बहुत आगे भऽ गेलै बदलि हन। जेतै। देखियौ साइंस बहुत आगे बढ़ि गेलै हन। आब आइ काल्हि के समय में हर चीज के इलाज छै, लेकिन इलाज जे छै से आदमी करेबे नहि करै छै, ओतऽ तक पहुँचबे नहि करै छै। ई कहियौ कि अहाँ अपना बेटा के कहियो नीक डॉक्टर के पास लऽ गेलियै? नहि, अखन तक हम नीक डॉक्टर लग नहि लऽ गेलियै। लहान के नाम सुनने छियै? सुनै तऽ छियै मगर गेल नहि छियै। नेपाल में लहान छै सुनने छियै ने? हँ, हँ, हँ। ओतऽ आँखि सब बनै छै, कहियो लऽ गेलियै हन ओतऽ? नहि, ओतऽ नहि देखेलियै। तऽ लहान में एक बेर लऽ जाकऽ देखैतियै। पटना में छै, दिल्ली में छै, बड़ा से बड़ा अस्पताल आँखि के खुलल छै, हर चीज के इलाज छै, किया नहि आँखि के हेतै यौ? एँ, लेकिन अहाँ जे छै कहियो देखेबे नहि केलियै। छोट मोट डॉक्टर लग देखा दै छलियै, मगर लहान सब नहि लऽ गेलै। देखियौ जब तक नीक जगह नहि पहुँचबै तब तक इलाज केना हेतै। ओनाहितो एगो कहावत छै कि भेल बियाह मोर करबऽ की आ धिया छोड़ि कऽ लेबऽ की। तऽ ताहि दुआरे आब तऽ विवाह शादी भऽ गेलै, सेनुर पड़ि गेलै। एँ, आब ई जे छै से तलाक दिया कऽ आ दोसर जगह बियाह केनाइ ई तऽ अपना संस्कृति में नहि छै, ई तऽ अपना गाँव घर के रिवाज नहि छै। तब अहाँ कहियो पंडित जी तऽ केना हमरा बेटी के दिन गुजर जेतै अन्हरा के लगे? कोनो अन्हरा अन्हरा नहि कहियौ, एकरा बढ़िया जगह लऽ जाकऽ अस्पताल में इलाज करायल जेतै, बुझलियै? ई लड़का जे छै से गाना गाबे लै छै, नाच कऽ लै छै। बेटा गाना गाबि लै छहक ने? हाँ। सुना धक तऽ एगो गाना सुना धक तऽ। बैठल रोबेली गुजरिया हो, आवाज देख लियौ। चुनरिया में दाग लग गइल। दाग तऽ सार तोहर कपार में लागल छौ, दाग तऽ तोरा कपार में लागल छौ, आँखि नहि छौ। आ देखियौ गाबि लेबे करै छै। नाच कऽ धक, नाच कऽ धक तऽ, नाच कऽ धक तऽ, नाच कऽ धक। डीजे जब धमकाई छै, छौरी सब बमकाई छै, सार गानो जे छौरा गेलकै सब तऽ सनकाई छै। सीताराम सीताराम ई सब गाना नहि गाबो, संस्कृति गाना गाबो, नहि तऽ छौरा बमकै छै छौरी चमकै छै, ई सब कोन गीत गाबि देलक? पंडित जी। सीताराम सीताराम। कहलियै कि लड़का में सब गुण भरल छै, खाली आँखि के एकर फिलामेंट जे उड़ल छै ओ बदलि देबै आ लड़का टनाटन भऽ जेतै। दाइ की करबहक, एनाहिते छै, बुझलक? सब निकहे सब सब बियाह करबहक तऽ अन्हरा कोतहा सब कतऽ जेतै? लऽ जइयौ, लऽ जाउ लड़का के काल्हि और सुनू जाकऽ। पंडित जी एक मिनट, अगर आँखि जे छै से बदलैते आ नहि ठीक हेतै तऽ अहीं वाला दुनू आँखि लऽ कऽ आ एकरा आँखि में कऽ साटि देतै, तकर बाद हमरा बेटी के बुझक जिंदगी जीतै। एना जे अगर अगुआ के आँखि निकालि कऽ आ लड़का में सटबै तऽ केकरो कोई बियाह करेतै? अहूँ युग में भूर कऽ रहल छी। एँ, बुढ़ारी आ लिपस्टिक लगा के हेमा मालिनी हमर बनै छी। कनिया कहाँ है? अरे कनिया के छोड़, बाप के पकड़, कनिया तऽ कनिया भंगटि छौ गेल हमरे, छौ। कनिया लऽ जइयौ घर, लऽ जइयौ, जाउ एकरा लऽ जाके इलाज करबैयौ हँ, काका, चलू। और ई जे छै से लड़का ठीक भऽ जेतै। दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै? हम कोनो गलत नहि कहलहुँ हन। आइ काल्हि के समय में जे चाहते केकरो बियाह शादी कराबी आ पूरा पूरी सही बाजि कऽ तऽ बियाह शादी केकरो हेबे नहि करतै। ओहिमे आधा झूठ और आधा सच रहै छै। लेकिन एगो बात, हम जेहन गलती केलियै एहन गलती कखनो अहाँ सब नहि करब। झूठ होइ छै कनि मनि भेलै, लेकिन एते बड़का झूठ नहि बाजी कि जाहिसँ कि केकरो केकरो जिंदगी खराब भऽ जाय। आब नीक लड़की के केहन कोनो आन्हरसँ कोनो एहनसँ बियाह कऽ देबै अपंगसँ जे भरि जिंदगी कनैत रहतै, तऽ एहिसँ कोन धर्म हैत? ताहि दुआरे जाकऽ केकरो शादी विवाह कराबी तऽ एहन जगह नहि कराबी जाहिसँ कि ओकरा जीवन खराब होइ। एहन जगह कराबी कि लड़का हो या लड़की सुखी रहै। ताहि दुआरे हम जेहन गलती केलहुँ अपने सब एहन गलती कखनो नहि करब। वीडियो पसंद आयल हुए तऽ एकरा लाइक करब, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page AM film production के सेहो फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली।